एम्स के इतिहास की छै। तो 2015 में जखन मिथिला स्टूडेंट यूनियन के स्थापना भेलै, जनवरी में स्थापना भेल रहे और फरवरी में 1 फरवरी के ओही साल से अहाँके नियम भेल रहे। ओना तो बजट अहाँके मार्च में अबै छलैया, लेकिन 2015 में भऽ गेल रहे फैसला कि आब जे हेतै बजट अहाँके 1 फरवरी के हेतै। तो 1 फरवरी के बजट एलै आ चूंकि हम सब सीए करैत रहियै, चार्टर्ड अकाउंटेंट छी, तऽ हमरा सबके बजट पर कनिक नजर रहै छलैया। तो बजट जखन सुनलियै तऽ अखन तऽ आब नहि छथि, लेकिन ओहि समय के जे फाइनेंस मिनिस्टर रहथिन अरुण जेटली जी, ओ अनाउंस केलखिन कि बिहार में हम एगो दोसर एम्स बनायब। तो जखने हम सब देखलियै कि बिहार में एम्स बनऽ वाला छै, तखने सब मांग केनाइ शुरू कऽ देलियै कि चूंकि पटना में एगो एम्स छै तो मिथिला क्षेत्र के सेहो एगो एम्स मिलबाक चाही, दरभंगो के एगो एम्स मिलबाक चाही। और मांग ओही समय से शुरू भऽ गेल अछि। 1 फरवरी के अरुण जेटली जी घोषणा केलखिन और एम्स के मांग हम सब 1 फरवरी से केनाइ शुरू कऽ देलियै। ओहि समय महागठबंधन के सरकार रहे, सरकार में लालू जी और नीतीश जी एक साथ बिहार के चला रहल छलखिन हैं और केंद्र में सरकार छलै है नीतीश मोदी जी के। देखियो 3 साल हिनका सबके लागि गेलै, 3 साल तक दुनू के बीच चिट्ठी के आदान प्रदान भेलै। ओ चिट्ठी के वजन एतेक रहे कि पटना से दिल्ली जाय में चिट्ठी के 3 साल लागि गेलै। अमूमन अगर कोनो आदमी पटना से दिल्ली पैदल चलथिन तो 30 दिन के अंदर में पैदल जा सकै छथिन, लेकिन एम्स के चिट्ठी पहुंचा में 3 साल लागि गेलै। 2018 में बिहार सरकार ई फैसला लेलकै कि दरभंगा में एम्स बनतै। 2018 में 3 साल ओहिना बर्बाद भऽ गेलै। बर्बाद के केलकै? तो बर्बाद केलखिन एतऽ के मुख्यमंत्री नीतीश कुमार जी और ओहि समय में लालू जी के सुपुत्र जे रहथिन शासन, वो सरकार केलखिन बर्बाद। जखन फैसला भेलै दरभंगा में एम्स बनतै तो केंद्र सरकार के 1 साल लागि गेलै एहि पर कैबिनेट में बैठक पास करऽ में, प्रस्ताव पास करऽ में कि दरभंगा एम्स के हम स्वीकृति दऽ रहल छियै। 1 साल लागि गेलै मोदी जी के स्वीकृति देबऽ में और ओ अहाँके स्वीकार केलखिन दरभंगा एम्स के प्रस्ताव लोकसभा चुनाव से पहले। ठीक लोकसभा चुनाव से 3 महीना पहले, हमरा अखनो याद है जे पमरिया नाच हमर सबके सांसद, दरभंगा के सांसद, मधुबनी के सांसद पाग माला पहिर कऽ केने रहथिन। अहाँके मधुबनी के सांसद जो फोटो देखबै तो फोटो में लागत एगो दुल्हा छथिन एगो दुल्हन छथिन। अतेक मखाना लदने रहथिन, अतेक बड़का दुपट्टा पहनने रहथिन दोपटा कि अहाँके गोपाल जी ठाकुर अहाँके दुल्हन लगै छलखिन हैं और अशोक यादव दुल्हा लगै छलखिन हैं। बहुत नाच भेल रहे, ठंडा के मौसम रहे, अखनो हमरा याद है। तो 2000 नवंबर 2018 में 18 में 1 साल लागि गेलै, पास भेलै प्रस्ताव कि दरभंगा एम्स बनतै। एकर 3 महीना बाद लोकसभा चुनाव भेलै, केंद्र सरकार 1250 करोड़ रुपया पास कऽ देलकै और चुनाव भऽ गेलै। ओकर बादो कोनो काज चालू नहि भेलै। और ओही समय बिहार में अहाँ सबके मालूम है डबल इंजन के सरकारो बनि गेल रहे। डबल इंजन के सरकार रहे मतलब एक तरह यहाँ केंद्र में मोदी जी और राज्य में नीतीश कुमार। आ मोदी जी के भाषण होइ छलैया कि डबल इंजन के सरकार छै तऽ काज तेज होइ छै। आ हम सब एमएसयू के लोग ई कहै छलियै एहन डबल इंजन के सरकार छै जेकर इंजन एक दोसर के विपरीत दिशा में लागल छै, एगो इंजन इम्हर जा रहल छै, एगो इंजन इम्हर जा रहल छै। हम सब आंदोलन के लिए, धरना प्रदर्शन के लिए, तैयो कोनो मांग हमर सबके नहीं सुनल गेलै। 2020 के विधानसभा चुनाव में अहाँके एम्स के नाम पर फेर वोट लेल गेलै। कहिया कहिया लेल गेलै? 15 में, 19 में, 20 में। 15 में विधानसभा चुनाव, 19 में लोकसभा चुनाव और 20 में फेर विधानसभा चुनाव। एकर बाद हमरा सबके लागि गेलै, हम सब कहैत रहियै ई बात कि सरकार एम्स बनावे वाला नहीं है, फेर 24 में अहाँके वोट लेत। आइ काल्हि तऽ सोशल मीडिया के जमाना छै, इंटरनेट पर कोनो चीज जला गेलै तो जीवन जब तक अहाँ हम जीबै तब तक रहतै। हमर सबके अहाँ देखबै बहुत सारा वीडियो, हम सब 2018 में बात कहैत रहियै कि 24 में एम्स नहीं बनतै, नहीं बनलै। फिर की भेलै? हम सब 21 में एगो आंदोलन के आगाज के लिए घर घर से ईंटा लाएंगे, दरभंगा एम्स बनाएंगे। सिंबॉलिक आंदोलन रहे सरकार के, बेसन सरकार के शर्मिंदा करल लेल कि अहाँ एम्स बनाओ। ईंटा हम सब गाँव गाँव से कलेक्शन करिए जा जाकर। एकर असर की भेलै कि पूरा देश के मीडिया आंदोलन के कवर केलकै, पूरा देश में दरभंगा एम्स के मुद्दा उजागर भेलै। तो सरकार के कनिक शर्म एलै, हमरा सबके गिरफ्तार कऽ देलकै, नजरबंद कऽ देलकै, लेकिन सरकार के कनिक शर्म एलै और सरकार घोषणा केलकै अहाँ सब अगर के लोग छी तऽ अहाँ सबके याद है कि दरभंगा में बेन मुतै छलैया, ई जगह पर पानि भरि जाइ छलैया, सब गोटा के याद है, डबरा रहे डबरा। और आइ दरभंगा में अगर बादल फटि जाए तो पूरा दरभंगा डूब सकैया, लेकिन ई जगह नहीं डूबतै। हम सब मिट्टी भरवा के एकरा एहन जगह के बनेलियै। तो 2021 में हम सब आंदोलन के लिए तो 7 टेलर जेना कहि रहल छी अहाँके आंदोलन के की प्रभाव भेलै कि सरकार टेंडर निकाल के 14 करोड़ के और मात्र 7 ट्रैक्टर के मिट्टी भराई भेलै, मात्र 7 टेलर। और 7 टेलर के मिट्टी भराई भेलै तो दरभंगा के नगर विधायक, दरभंगा के नगर सांसद, अखन जे अहाँके विपक्ष के नेता बनलै तऽ हरीश सहनी और दरभंगा के जतेक भी बीजेपी के नेता छै सब आबि कऽ बड़का इवेंट केलकै। इवेंट वाला पार्टी छै। जेना लगलै कि बाप रे बाप 7 टेलर ने दरभंगा में एगो बड़का स्मार्ट सिटी बनि गेलैया, दरभंगा के राजधानी भऽ गेलै, अपना सेलिब्रेशन कयल गेलै, पूरा जश्न मनायल गेलै। आ गोपाल जी ठाकुर धन्यवाद देलखिन। केना धन्यवाद देलखिन? नव भारत के विश्वकर्मा नरेंद्र मोदी जी के कृपा से दरभंगा एम्स के लिए मिट्टी भराई का कार्य चालू हुआ। हम सब एलहुँ तऽ देखलहुँ 7 ट्रैक्टर मिट्टी भरायल छै। फेर हो हल्ला केलहुँ, 3-4 महीना तक लगातार हो हल्ला केलहुँ तो मिट्टी भराई के काज फेर ठीक से चालू भेल। और जे काज 3 महीना में हेबाक चाहिए दबाव बनेला के बाद 2022 में भऽ गेलै चालू। मिट्टी भरेला के बाद अहाँके मालूम है दरभंगा महाराज 300 एकड़ जमीन देने रहथिन, 300 एकड़। कते? 300 एकड़ डीएमसीएच लेल। ओहिमे से जखन माफी भेलै जमीन के तो मात्र 227 एकड़ जमीन छै और बाकी के 73 एकड़ जमीन गायब भऽ गेलै, पूरा गायब भऽ गेलै, जमीन चोरी भऽ गेलै। जमीन अहाँ देखने हेबै, जमीन चोरी सुनलियै कहियो? जमीन चोरी भऽ गेलै, कब्जा नहि भेलै, चोरी भऽ गेलै। सरकार कहै छै रिकॉर्डे नहि है हमरा पास। अगर रिकॉर्ड मिल गेलै तऽ कब्जा हेतै, तऽ बड़का बड़का डॉक्टर के बुलडोजर चलतै ओतऽ। तऽ सरकार कहलकै जे कब्जा लोग नहि केने, जमीन चोरी भऽ गेलै। ओहू पर आवाज उठेलियै, कोनो बात नहि भेलै। तो 2022 में जखन मिट्टी भराई के काज भेलै तऽ अतिक्रमण के नहि हटबै छलै प्रशासन, तऽ हमसब ओहू लए लड़ाई लड़लियै कि एसबीआई के बिल्डिंग के तोड़ियौ, पूरा बिल्डिंग के तोड़ियौ, पूरा अतिक्रमण जे छै केने ओकरा हटबियौ। फेर लड़ाई लड़लियै और अहाँ देखने हेबै एसबीआई बिल्डिंग टूटलै, जे अतिक्रमण रहै ओकरो हटायल गेलै और 5-6 गो बुलडोजर लगा कऽ काज होइ छलैया। अचानक नीतीश चाचा के हृदय परिवर्तन भऽ गेलै आ ओ कहलखिन कि नहि, आब एतऽ एम्स नहि बनतै, मब्बी पर बनतै। तो हमरा सबके कोनो आपत्ति नहीं है मब्बी पर बने या एतऽ बने, लेकिन हमरा सबके एगो सवाल है कि मब्बी के जन्म 2022 में भेलैया कि ब्रह्मा जी जैसे संसार के निर्माण करैत रहथिन तो मब्बी के निर्माण नहीं केने रहथिन? और अचानक 2022 में ब्रह्मा जी के नींद टूटलै, ब्रह्मा जी के लगलै कि बाप रे बाप, बड़का गलती भऽ गेल, दरभंगा में मब्बी बनेबे नहीं केलियै। आ 2022 में अहाँके मब्बी बनेलखिन ब्रह्मा जी। एहन बात तऽ नहि भेलै। मब्बी पहले हो तो छलैया, 18 में सेहो छलैया, 15 में सेहो छलैया, एहिसँ पहले सेहो छलैया। लेकिन नीतीश जी के कहियो ख्याल नहीं एलै कि मब्बी पर हमरा एम्स बनाबऽ के। 2022 में ख्याल एलै जखन जखन गठबंधन टूटि गेलै। आब केंद्र सरकार कहै छै हम मब्बी पर नहीं बनायब, आ नीतीश जी कहै छै कि हम तऽ बहुत नीक जमीन दऽ देलहुँ अहाँके। और एगो और बात, जखन एम्स के लड़ाई लड़ैत रहियै तो केंद्र में स्वास्थ्य मंत्री रहथिन अहाँके भाजपा के, केंद्रीय राज्य स्वास्थ्य मंत्री रहथिन अश्विनी चौबे, भाजपा के बिहार के नेता। राज्य सरकार जखन डबल इंजन के सरकार रहे तहन अहाँके स्वास्थ्य मंत्री रहे भाजपा के मंगल पांडे, भूमि राजस्व सुधार मंत्री रहे भाजपा के राम सूरत राय। मतलब एम्स ने की चाही? स्वास्थ्य मंत्रालय के अप्रूवल और जमीन के अक्वायर करे चाही भूमि एवं राजस्व सुधार मंत्रालय के अप्रूवल, इहो भाजपा के रहे। ई सब अहाँके घटनाक्रम छै। और जखन हम सब आंदोलन करै छलियै तऽ भाजपा वाला की कहै छलैया, ई सब पागल है, ई सब आरजेडी का बी टीम है। तेजस्वी यादव से पैसा लेकर भाई बाप जन्म में तेजस्वी से हम सब भेंट नहीं केलहुँ, ओकरा हम देखलहुँ नहीं, आ तेजस्वी हमरा सबके पैसा दऽ देलक। जिंदगी में चाइना गेलहुँ नहीं, चाइना से हमरा सबके फंडिंग आबि गेल, फंडिंग एते एते रहितहुँ हमसब, हमहूँ सब एक बार चाइना जैतहुँ घुमि कऽ अबितहुँ, यूरोप जैतहुँ घुमि कऽ अबितहुँ। फंडिंग रहितै तऽ अहाँ सबके जे छै से बहुत पूरा विशाल मैदान बना दैतियै, पूरा दरभंगा के जे छै लोक सबके लऽ कऽ अबितियै। तऽ फंडिंग कहाँ छै? तऽ हमरा सबके चाइना के एजेंट घोषित कऽ देलक बचोल ठाकुर मिस्त्री के विधायक एम्स के मांग पर। भाजपा के जते दरभंगा के नेता है सब कहलक तेजस्वी यादव के बी टीम छै। आ हम अहाँके कहै छी, हमर सबके एमएसयू वाला सबके जाके वीडियो देखियौ, जे बात 2018 में हम सब बजै छलियै वएह बात 2022 में भाजपा के हर एक नेता बाजि रहल छै, हमरा सबके कॉपी कऽ रहल छै। एखन जखन भाजपा के सत्ता चलि गेलै, जखन भाजपा के बेदखल कऽ देलकै नीतीश कुमार, तऽ हमरे सबके बात भाजपा वाला सब बाजि रहल छै कि एम्स नहीं बन रहा है, एम्स बनना चाहिए, 8 साल हो गया। जे हम सब बात बजै छलियै वएह बजै छै। तऽ ई वस्तु स्थिति छै। के दोषी? तो सब दोषी, नीतीशो कुमार दोषी, आरजेडी वाला से हो, भाजपा वाला से हो, सब दोषी। किया किया दोषी? किया कि भाजपा के तो सब मंत्री रहे नहीं हो, वो चाहते तो बना देते, लेकिन वो किया नहीं बनेलकै? किया कि मोदी जी के मालूम छलैया अखन बना देबै तो दिक्कत है, 2024 में शिलान्यास करबै तो वोट मिलत। आ नीतीश कुमार कहलकै तोरा हम शिलान्यासे नहीं करऽ देबो, जो वोट लैत रह, नहीं खेलब, नहीं खेला देबो, नहीं खेलब, नहीं खेला देबो, हम तो डूबे करबो तोरो डुबा देबो। ई नीति पर काज भऽ रहल छै। तऽ हमरा अहाँके बुझऽ पड़त, हर सरकार अन्याय कऽ रहल है, कोनो एक सरकार एहन नहीं है जे हमरा सबके साथ न्याय कऽ रहल है। किया कऽ रहल है? एकमात्र कारण छै हमरा अहाँके मनुख नहीं बुझैया। किया मनुख नहीं बुझैया? बुझै छै ई मिथिला के लोक सब जनसाधारण में, जनशताब्दी में सीट पर बैस कऽ दिल्ली मुंबई नहीं जाइ छै। ओ जे इंडियन टॉयलेट होइ छै ओकरा ढकि दै छै बोरा, तऽ ओहिमे बैस कऽ जाइ छै। तऽ जे जनता, जे क्षेत्र के लोग टॉयलेट में कुची कुची ट्रेवल करै छै, ओ एम्स के हकदार नहीं होइ छै। अगर 10 साल बादो एम्स बनतै तऽ ओकरा कोनो फर्क नहीं पड़तै। ई एतऽ के नेता बुझि लेलकै। एम्स में इंसान के इलाज होइ छै, हम तऽ मनुख कहाँ छियै? कहाँ मनुख छियै? गुजरात में मारि खाइ छी, पंजाब में मारि खाइ छी, मुंबई में मारि खाइ छी, हरियाणा में मारि खाइ छी, हर जगह जलील करैया हमरा। हिमाचल में आपदा एलै अखन हाल फिलहाल में 15-20 दिन पहले, तो ओतऽ के मुख्यमंत्री की कहलकै? कांग्रेस के छै मुख्यमंत्री, अखन तो सब पार्टी के नाम लेने रही, कांग्रेस के नाम नहीं लेने रही, सुन लिया। ओतऽ के मुख्यमंत्री कहलकै बिहारी मजदूर आबि कऽ जे बनेलकै अहाँके तऽ मकान, ओहि के कारण है अहाँके हिमाचल में आपदा एलैया, ओहि के कारण मकान गिरलैया। तऽ हमर अहाँके इज्जती है कि हिमाचल में मकान गिरै छै तऽ कहै छै बिहारी मजदूर के कारण गिरलैया, पंजाब में कोई आपराधिक घटना होइ छै तऽ कहै छै बिहारी के कारण भेलैया, मुंबई में कोनो क्राइम होइ छै तऽ कहै छै बिहारी के कारण भेलैया। तऽ हमर अहाँके स्थिति है। एक बेर और हिमाचल के मुख्यमंत्री अगर कहि देतै कि हिमाचल में जे आपदा एलैया ओहिमे जे मकान गिरलैया ओ पंजाबी के कारण गिरलैया, मराठी के कारण गिरलैया, बंगाली के कारण गिरलैया, कांग्रेस के जे छै से ओतऽ पत्ता गायब भऽ जेतै राज्य में। हिमाचल प्रदेश के मुख्यमंत्री अगर कहि देतै तऽ इस्तीफा देबऽ पड़तै। लेकिन हम अहाँ की करियै? किछु नहि। बिहारी अस्मिता नाम के तऽ कोनो चीजे नहि छै, हम तऽ बार बार कहै छियै मिथिला एगो अलग अस्तित्व रहै, हम तऽ मैथिल छी। तऽ हम एतबा कहब, दरभंगा एम्स के जे मुद्दा छै बात बुझा देलहुँ हेँ, सब किछु निर्णय अहाँके लेबऽ के, अहाँके साथ के क्रांति करऽ पड़त, बदलाव करऽ पड़त। पिछला अहाँ एक साल से सुनि रहल छियै आगर बागर एहन एहन के, एक बेर तऽ बेटो सबके भरोसा करियौ। और अहाँके बुजुर्ग सब, हमर अहाँके बड़ बुजुर्ग सब कहि कऽ गेल छै, जाहि भोज में नौत नहि ताहि भोज में पारा मरे। एहन विकास हमरा नहीं चाही कि हमरा हरियाणा जाय पड़े मजदूर, पंजाब जाय पड़े मजदूरी करऽ। एहन विकास हमरा नहीं चाही जे विकास में हमर क्षेत्र के कोनो स्थान नहीं हो जाए। एहन विकास हमरा नहीं चाही कि देश तेसर अर्थव्यवस्था बनि जाए और हम सब दिल्ली मुंबई पंजाब पलायन करी, ओतऽ जाकर गारि बात सुनी। एहन हमरा विकास नहीं चाही। हमरा एहन विकास चाही जाहिमे मिथिला के मजदूर के मिथिला में रोजी रोटी मिले। हमरा एहन विकास चाही जाहिमे मिथिला के लोग मिथिले में रहि कऽ काज करै। हाँ, किनको अमेरिका जाके छै जाइत, दिल्ली जाके छै जाइत, जेना तमिलनाडु के लोग आईएएस बनि कऽ अबैया बिहार में। त्यागराजन कहाँ के छै? तमिलनाडु कर्नाटक के हेतै, लोग नाम से लागि रहल छै, दरभंगा के डीएम छलैया, आईएएस छलैया। हमर सबके लोग जायत दिल्ली में शासन कर आईएएस बनि कऽ, आईपीएस बनि कऽ ठेला चलाबऽ लए जायत, सब्जी बेचऽ लए जायत, नहीं जायत। एहन विकास चाही, केना मिलतै? क्रांति करऽ पड़तै, परिवर्तन करऽ पड़तै। और एगो और बात कहि दै छी, चुनाव के समय अहाँ सबके की लगैया ई वोट कटुआ छै? मानि लियौ काल्हि हम सब ई मुद्दा पर चुनाव में खड़ा होई तऽ अहीं सब कहबै वोट कटुआ छै कि वोट दऽ कऽ खराब कऽ देबै वोट। नहीं, चिराग पासवान के नाम सुनने हेबै, हर विधानसभा में 4-5 हजार वोट छै, लेकिन ओकर वोट छै, ओकर जे वोटर छै ओ 4-5 हजार कुकुर बानर के खड़ा कऽ देतै, ओकरा वोट देतै। ओही के दम पर बिहार के नेता बनि गेलैया। तहिना मिथिला के नाम पर, मिथिला के विकास के नाम पर अगर 4000 5000 लोग इकट्ठा भऽ जेबै तऽ दरभंगा एम्स सेहो बनतै, दरभंगा एयरपोर्ट के जे काज अटकल छै सेहो हेतै और मिथिला के विकास सेहो हेतै। अंत में हम एतबा कहब, बात समाप्त कऽ रहल छी और अंत में एतबा कहब कि दरभंगा एयरपोर्ट के नाम सुनने हेबै, लड़ाई लड़लियै, बनेलियै, बड़का बड़का हमसब जेल गेलै, हमर सबके लड़का और ट्विटर पर पूरा संग्राम मचेने रहियै हमसब। तऽ अहाँके बतबै छी केंद्र सरकार केना भेदभाव कऽ रहल छै। दरभंगा एयरपोर्ट के टर्मिनल बिल्डिंग 1000 करोड़ के लागत पर बनल जा रहल छै। खुशी के बात, जश्न के बात छै, मिथिला ला गर्व के बात छै कि दरभंगा एयरपोर्ट के भव्य टर्मिनल बिल्डिंग 1000 करोड़ के लागत से बनल जा रहल छै। लेकिन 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 कहाँ बनल जा रहल छै? ओ अहाँके NH 57 के नीचा बनल जा रहल छै, जे शोभन से भी ज्यादा गहीर छै, शोभन से भी ज्यादा गहीर छै। ओतऽ 1000 करोड़ के लागत से टर्मिनल बिल्डिंग बनल जा रहल छै। के बना रहल छै? मोदी जी। और वएह मोदी जी के मंत्रालय कहि रहल छै कि हम शोभन पर एम्स नहि बना सकै छियै। भऽ गेलै ने दुमुहा वाला बात। दुमुहा साँप सुनै छियै, बच्चा में सुनने रहियै, देखलियै नहि कहियो। सरकार के देख कऽ लागि गेल कि दुमुहा छै। मतलब यह सरकार टर्मिनल बिल्डिंग बना रहल छै शोभन से नीचा वाला जमीन में, NH 57 से नीचा वाला जमीन कतेक पानि रहै छै अहाँके मालूम है। लेकिन यह सरकार जखन एम्स के बात अबै छै कहै छै हम बनाए नहि सकै छी, दुमुहा वाला बात भऽ गेलै। तऽ अहाँ सब समझदार छी, सब तथ्य अहाँ सबके बीच में रखलहुँ हेँ। बहकावा में नहि आबऽ के छै, एम्स के लड़ाई लड़ऽ के छै। सबसे ज्यादा अहीं के गरीब गुरबा के फायदा है। अमीर लोग प्लानिंग करै छै, प्लानिंग, इनकम बहुत ज्यादा होइ छै, इनकम टैक्स में छूट होइ छै। अगर वो हेल्थ इंश्योरेंस लेतै तो ओकरा रिबेट मिलतै, छूट मिलतै इनकम टैक्स में, कम इनकम पर टैक्स देबऽ पड़तै। तऽ अमीर सब हेल्थ इंश्योरेंस लऽ लेने छै आ ओ सब प्राइवेट अस्पताल में इलाज करा लेतै, ओकर जेब से खर्चा नहि हेतै, कियाकि साल में 10,000 खर्चा कऽ रहल छै। लेकिन हम अहाँ गरीब छी, गरीब के दिक्कत छै। गरीब कोनो हेल्थ इंश्योरेंस नहि लै छै। गरीब के घर में जखन एक्सीडेंट होइ छै तऽ गरीब के बेटा मरै छै या जमीन बेचऽ पड़ै छै पारस में इलाज कराबऽ लेल, या सोना गिरवी राखऽ पड़ै छै पारस में इलाज कराबऽ लेल, या फेर साहूकार सँ ब्याज लेबऽ पड़ै छै 30% के दर सँ अपन बेटा अपन बच्चा के इलाज कराबऽ लेल। गरीब लोगक लड़ाई हमसब लड़ि रहल छी। सब गोटा चिंतन करियौ, मनन करियौ और जहाँ छी ओते से साथ दियौ। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बहुत धन्यवाद। बंधुवर, मैथिली में एकटा कहावत छै, अच्छी सराय में आइ तऽ बरत की बिना रगड़ने, पायब निज अधिकार कतहु की बिना झगड़ने। आब समय आबि चुकल अइ, हम अहाँ अपन अधिकार के लेल, मिथिला के स्वाभिमान के लेल, आत्मसम्मान के लेल, दरभंगा एम्स के लेल आब आर पार के लड़ाई लड़ी। ई निकम्मा गूंगा बहिरा सरकार बुते किछु नहीं हुआ जा।